आइ खाने नहि बनबै, खिसिया के खाने नहि बनबै। आँय मर्दवा के कहै छियै माछ लाबि देला, ई माछ लाबि देला, से हमरा माछ नहि लाबि दिया। सब दिना आलूके झोर खो ने, खाली बादामके तरकारी खो ने। कथी छी कथी? आँय अथी छी लोक ओ खाइत खाइत मोन भरि गेल, हमरा खाली आलूके झोर खाइत खाइत मोन भरि गेल। खाने नहि बनबियै। आँय अथी अपन तऽ कथी खाना दिया तऽ कोइ भी नहि बनेबो। की भेल ये बेलना चकला पर वाली, किया गुस्सा में छियै? लाउ ने खाना उना बनेलियै, लाउ खाइ ले लाउ लाउ। बाप रे बड़ी जोर से भूख लागल है। जा किया ने बजै छियै? हमरा नहि बाजऽ के मन करैया। अहाँके नहि बाजै के मन करैया? नहि। अरे हम नहि अहाँके झगड़ा केली नहि कुछो, तऽ बाजै के मन किया नहि करैया? हे चुपचाप नहि रहू से कहि दै छी हम, अहाँ तऽ बजेबे नहि करू हमरा। रे भाई तो आइ कहाँ कहियो आइ कहाँ झगड़ा भेलै जे अहाँ मुँह फुला लेलियै? झगड़ा के मुँह जे अथी तखने फिरैत रहै छियै। हँ हम से नहि गेल छियै, हम पागल भऽ गेल छियै। झगड़ा के उन्नस तक रहै छी कि कब झगड़ा करबै। अच्छा कोनो बात नहि, कथी भेल से कहू, कथी भेल? किया मुँह लटकेने छियै? किया नहि बाजै के मन करे? हमरा माछ खाय के बहुते मन करैया, आ अहाँ के कहै छी तऽ लाबि नहि दै छी हमरा, खाली कहै छी आलू के झोर खाय लागी। ओ तऽ अहाँ माछ खाय के मन करैया ताहि लए अहाँ रुसल छियै? हँ। तऽ एहिमे रुसै के कोन बात है? आँय कोन बात है रुसै के? रे अहाँ प्यारो से हमरा कहि सकै छी ने कि जे से माछ खाय के मन करे कनी माछ आनि दिअ। तऽ हम माछ हमरा लाबि देबै? अरे अखन जाइ छियै माछ आनै लए। सही है ने? अरे अहाँ मसाला पीस के राखू, हम अखन जाइ छी आ माछ लऽ कऽ अबै छी। लेकिन हमरा कहि दे कि कोन माछ चाही अहाँके? रोहु माछ। रोहु माछ? हँ। अच्छा ठीक छै, जतऽ मिलतै ततऽ से हम आइ मछली लऽ कऽ अबै छी, अहाँके मछली आइ जे है से खियाइए देब। खियाइए देब। कते नीक छियै ये। वएह तऽ कहैत रहै छी रे, कोनो भी काज करी तऽ प्यार से, लड़ि के नहि। ठीक छै जाउ मछली ले आउ। जल्दी। ठीक छै। हँ जल्दी जे है से मसाला पीसू। होतै। गदिया गदिया तले गेले मछली लाबे लागी, तन भाले ई मसाला सब पीस के आ रखै छी, अबै तऽ चटे झोरा लेबै आ माछ भात बना के खबै के। तऽ ले छी मसाला सब के ओरियाबे लागी। बनुकबा रे बनुकबा, ओ कनिया। मौसा। हँ हँ मौसा छी, अहाँके मौसा छी। गोर लगै छी हम। खुशी रहू खुशी रहू, सोहागवती भवा सोहागवती भवा। केतिया केतिया कतऽ से बीच ने चलि एलियै। हमर घर वाला गेलै मछली लाबे लागी, जाते तऽ पूरा मछली खा लेतै। एक नंबर के छुछुनरा बुढ़वा छै गे माइक में। एकरा केना कऽ बहाना लगा के आ पटबै छी कि नहि छी, बहुते दूर चलि गेलै। नहि छै घर पर। अरे कहाँ गेलै से? बहुते दूर गेल है, 2-3 दिन लगतै ओकरा आबे ने। ओ 2-3 दिन किया लगतै का? आँय कोनो जा दूर गेलै हन से? हँ दोस्त के ओकरा मोन खराब छै, उहे देखाबे लागी। ओ अच्छा कोनो बात नहि, हम 2-3 दिन ठहर जेबै का। हाँ जी 2-3 दिन ठहर देबै। ई बुढ़वा तऽ जीबे नहि करै छै, की करी बुढ़वा के, की करी? बनाओ खाना पीना बनाओ। केना रहथिन, हम तऽ केना रहबै ने। अरे की होतै ता, अहाँ बना कऽ देब हम खायब का। हम जे है निचैन भऽ कऽ एलियै ने अहाँके, तऽ 2-4 दिन बैठ कऽ तऽ बढ़िआँ जकाँ खायब हम। नहि जा जाथि ना। बनाओ बनाओ बढ़िआँ से, तरुआ भगवा छानि कऽ लेली बनाओ। बेला चकला पुरवाली, चकला पुरवाली लिअ मछली आनि देलू, रोहु माछ छै 2 किलो लिअ। ये जा मौसा आयल छै, मौसा मौसा आयल? हँ चला के धरू माछ। बाप रे बाप, मौसा एलै तऽ पूरा माछ असगरे खा लेतै ये। हँ चुपचाप रहू। पहिले बजे के सुनि तऽ नहि गेलै। सुतल सुतल है, चला के धरू, चला के धरू। सुतल छै नहि सुनलकै। मौसा मौसा गोर लागै छियै, गोर लागै छियै। कखन एलक? अरे अखने आधा घंटा पहिले एलियो हनका। कहाँ गेल छली? आँय गेल छली कनी जे है से काज छलै ने, ओ जे गिट्टी बालू लए जे है से पैसा छलै बाकी, ओकरा लै ले। बोझक आ तोहर कनिया कहलकै कि जे दोस्त संगे गेलै 2-3 दिन टाइम लगतै का, जे मौसा अखनी जाथिन। बहाना मारि देलियै। चाही ने, हम कहि देलियै गिट्टी बालू वाला लग गेल। धोखा भऽ गेलै कहने। आब की कहिए, आब की कहिए? ये कोनो बहाना मारियौ ने। मौसा हँ दोसर सने गेल छलियै, दोसर सने। ओ हँ आ खा चलि एना ने, कोनो बात नहि। कहलियै आबै छह तऽ कम से कम फोन तऽ कऽ देबहक ने। हौ आबै नहि आबि जाइ छह, हमरा आरके पतो नहि चले। अरे पतो नहि। अपना घर में हम फोन कऽ के अबियै? आँय फोन कऽ के अबी? ई तऽ अपन घर भेलै का, तोहर बाप जिंदा रहै छला। हँ तऽ संगे सारू बाइ बैठ कऽ माछ रे मुर्गा रे अंडा रे ला कऽ मंगबै छलियै। आ तारी पीते साथे बैठ से तऽ हमर बाबू माछ मांस खूब खाइ छलै, ताहि दुआरे जे है से तोरा खिबै छला। हमसब तऽ माछ नहि खाइ छियै ने जे खिएब। आ ओनाहियो जे है से हमसब जा रहल छियै, हमरा घरवाली के माय के मन खराब छै, ओतहि जा रहल छियै, तऽ तू असगरे केना रहबह? चलि जा मौसा, चलि जा। आ कोनो बात नहि, कोनो बात नहि बौआ। हाँ। ए तू जो दुनू प्राणी अपन सास से भेंट कऽ लिहे आ चलि अइहे, तब तक हम एतै पर रहै छी। नहि, 15-20 दिन तक ले अंदर रहबै मौसा। 15-20 टाइम हाँ, लगेतै। बहुते सीरियस छै हमर माय के। बुझियौ। आ तू असगरे एतऽ रहबह भूखे प्यासे, के तोरा खाना बना के खुएता? ई तऽ ज्यादा के? दिन भऽ गेलै का। हैं? कहे 15-20 दिन के बाद घुमि कऽ एतै। सही कह, एको महीना लिख सके, एको महीना। अच्छा ठीक है, जाइ छियौ का। ओना हम आयल रहियौ की हाँ। 2-3 हजार रुपया चला दीता, एको गो रुपया हमरा। आइ हो कैला युग में भूर करे छ। आइ हमरा सबके तऽ एक तऽ रोजी रोटी नहीं लगे है, तू आबि जाइ छ पैसा मांगे ला। धनिक मनिक गिरहत आदमी तू अपने छ। आँय? हाइड्रोसिन के जे ऑपरेशन करेलिए हन, हाँ। तकर दवाई के पाई नहीं है हमरा पास में, तऽ कहले जाइ छी। तोहर बेटा तऽ अपने कमाए है बाहर में, कहाँ न पठा देता पैसा। रे उ जे पठाबै है तऽ ओकरा बैंक में जमा कऽ के धेने छै का। एहि बेर जे है दू तल्ला मकान खड़ा करबै ना, ताहि दुआरे। अच्छा, तू अपन पैसा जमा कऽ के दू तल्ला मकान बनेबह? हाँ, हाँ। आँय? आ हमरा और लाबि जाइ छ पैसा मांगि ले ने। अरे अपन लोग कथी ले होय है, कथी ले होय है? जा मौसा, इएह हमहूँ सब सब जाइ छी। जा तऽ, बुझी, जा, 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 जा। बुझी, उठा रे। हाँ, हाँ, जाथि ना। एना किया ठोठिया के बेला रहले हन? ठोठियाबै कहाँ छियै? मौसा के पानी पिएबही, चाय देबही, आय बढ़िया के खाना खुएबही तब ना। टाइम नहीं, फुर्सत नहीं। अथी बैग लाओ, बैग लाओ, चलू अपना सब। ताला मारै छी पैसा। चल, बुझा चल। बुझा कतौ जा रहले हन का। जाय पड़तै हमरा, जाय पड़तै। अच्छा ठीक है, हम चलै छियौ बौआ। बुझले? हाँ, जा। चलै छियौ का। बुझी। 1000 रुपया ला ना। आय। कथी? 1000 रुपया। कैला तू हमरा जे है से दिमाग चल, माथा चल, के अपना पैसा सब, जा अपना ना। जा क्या? चल। ठीक है, मैं जा रहल नहीं, भेज दे निकाल लेलकै का। आ ठीक है, चलै छियौ हम। हाँ, हाँ। चलै छियौ। जा मौसा, जा। चलै छियौ का। ओहो घर में ताला मारि दियौ। ठीक छै। ओहो घर में ताला मारि दियौ। बुझाइया चलि गेलै, चलि गेलै। नहि तऽ जे मौसा रहिता के चलि गेलै। चलि गेलै, ये चलि बाप रे गेलै। बाप। बार बार बनाओ मछली मछली, जल्दी जल्दी बना मछली दियौ, जल्दी लैए। जल्दी, जल्दी जल्दी। देखियौ ने, एक नंबर जे है से मछली लेलियै हन, एक नंबर। जल्दी खोलू ने, हटाउ ना। केना थप्पड़ थप्पड़ करी, जब चलि गेल, आब थोड़बे अतै। ला, देखियौ। चिचियाइत रहै छै ओतै। देखियौ, अहीं पसंद के मछली लेलियै, अहीं पसंद के के। दैया, के दैया। ये के कै किलो लेलियै या? अरे, 2 किलो मछली है। जल्दी करू, जल्दी बनाओ ना। ए, जाइ छी ना अपन बे। धोखा धोखा के लबै छी। आँय, धोखा लाबऽ, धोखा लाबऽ। आँय, हम उम्मीद लऽ के आयल रही सरहुआ रे, जे ओतऽ पर जे बनुकवा से किछु पाया कौड़ी लऽ लेब आ 2-4 दिन बैठ कऽ खेबो करब। आ से कहलकै कि हमरा जे साउसके मन खराब भऽ गेल हन, जे मौसा हम जाइ छियै। आँय, आ तें दुआरे देखियौ गेलियै आ घुमल जा रहलियै हन। घरबो मासा। अच्छा, तू बिरिया रे? हाँ, गोर लगै छियै। खुशी रह बाप रे, एते गो बड़का भऽ गेली। हाँ, बहुते दिन के बाद देखलियौ हँ। आ वएह बनुकवा से आयल छलै भेंट करै लए। बनुकवा से? सारू तऽ हमर मरि गेल बहुत दिन पहिले। की करबो, की करबो, आइ निकालि मासा सबके जाइके है, सब जात चियार के चलि जेतै कहलियौ हँ। कहाँ जा रहली हन? जा रहल छी बनुकबे दोसला। बनुकवा, बनुकवा दुनू प्राणी अपन ससुरारि जा रहलै हन। किया ओकरा कहल? सास के मन खराब भऽ गेलै हन। ससुरारि जा रहल है? हाँ। के कहलकौ तोरा? अरे अभिये तुरंते 2 किलो मछली लेलकै, कहलकै दोस वहाँ आय, आतिये पार्टी शादी चलतै, एहि दुआरे हमहूँ जा रहल छियै। मछली लेलकै हन? हाँ, रौ मछली लेलकै 2 किलो। बुझहाक, बुझहाक, ई बनुकवा कते छाटल है का। की कहलकै मौसा हम जाइ छै का सास यहाँ पर, सास के मन खराब भऽ गेलै ताहि दुआरे। आँय, तू जा एखनी आ देख, आ तब मछली चुरा के लेलकै हन का। कहलियौ हँ मासा, तो खैला उला है कि नहि? दूर, हमरा तऽ चाय वाला ने पूछलक हन रे। चाय वाला नहि पूछलक? हाँ, हमरा छोटिया के बेला देलक हन कि मौसा कनी टाइम नहीं, बाद में अइहा। अरे तेरी के। चलो, चलो। कहलियौ मासा, हाँ। आइ अपने के हम नहीं टकरैती तो अपने निकलि गेल रहिती। आ सएह बुझक कते बंगफाज निकललै हमर उस साढ़ू के बेटा तऽ। बनुकवा। आँय? दीदी, लिअ ने, आइए, केना मछली देलका? कमे ताजा ताजा मछली छै। अरे 250 रुपये मछली देलकै यऽ। पोखरिये पर गेल छलियै, चटाक सिन लऽ लेलियै, अंडा दैया के मछली दैया, छै। देखियौ अंडा एगो माइक अंडा तऽ के- हम खबै। अंडा के अलग से राखू, अलग से। हाँ। हाँ। दैया के दैया, कते सुंदर जल्दी, जल्दी, जल्दी बना लिअ, नहि जब लोक सब आबि जाइ है तऽ नहि देखैत रहै छियै। बना लै छी, हाँ। हाली। धो ना पहिले, धो ना, नीक से धो, एको गो अथी नहि रहऽ देबै। छोटके। हाँ। रुको, अभी तऽ नहि चलाउ, रुकिए। दोस्त, दोस्त यौ, मछली अभी धोइते है। अरे मछली तऽ धोइते- बाप रे बाप, मौसा। रहु मछली है का, रहु मछली है। मौसा। अरे, तू केहन बंगफाज निकल रे, केहन बंगफाज निकल रे? आँय? तू तऽ कहली कि हमर साउस के मन खराब हो जाइ छै का ससुराइत आँय अरे मछली मंगे छै चोरा करे मछली मंगे छै चोरा का मौसा तू तऽ चलि गेल छला फेर केना हम लऽ के एलियै दोस्त हम रस्ते में टकरा गेलियै मौसा अरे सरवर रे तू केला लऽ के एलियै मौसा तास करे पूरा मछली खा जेते दिमाग हो कि नहि दोस्त ई बात हमरा मालूम रही तऽ मौसा के टोकबो नहीं करती हम हमरा नहीं रहा जानकारी ताहि दुआरे कोई बात नहीं कोई बात नहीं हाँ मौसा हाँ आ मछली भने लेलक भने ला हमरा खातिर मछली बाप रे बाप कनिया ला, ला। तू कतऽ ओहिमे होशियार छ हो बना धान तऽ खैह धोइ धोइ एतऽ नहि बनेबै एतऽ नहि बनेबै अरे लऽ जेबै तऽ तोहर मौसियो खेतौ घर पर ना ताहि दुआरे हमरा लऽ जाय पड़तै एतऽ पर से ला ला कनिया नहीं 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 ओहो खबै अहाँ सब मंगा लेब नहीं अहाँ सब मंगा नहीं लेब नहीं मौसा तू कतऽ लऽ जेबह लाव अतै बनाबै छियै बाप रे। खैह आ मासा अरे हाय रे रहो मछली हम तरिका खेबौ कखनी हाय रे रहो मछली हम तरिका खेबौ कखनी हाय रे रहो मछली जाइ छै का दुनू प्राणी तरिका खेबै यौ दोस्त कुछो कहू न मासा के कुछो मौसा कहियौ लाब मछली बनतै तऽ खैह हाय लाब लालका उलका सब मंगा देबै लालका उलका सब मंगा देबै अथिए अथिए बना ला ओ कनिया यहाँ छोड़ू बच्चे बनबे लागी अरे अहाँके बना ला। मसिया साउस खायत हम खेबै अरे बड़ बुजुर्ग के खुएबै तऽ अहाँके भला होत है ना एम्हर सुनू जल्दी से मसाला तैयार करू हम मछली मौसा से लै छी कहाँ दे जा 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 मौसा मासा सुना ना, सुना ना, केना भागै छै, मछली केना भागै कतऽ छै? भागै छै बौआ तू मंगा लिहा तू मंगा लिहा का जा। जाइ छौ का तोर मौसियो खेतो हमहूँ जा हाँ मासा हाँ रुका ना हाँ हाँ मासा हाँ कथी खेबा सारा बाप के अलुआ तोरा इनवाइट दऽ कऽ हम बड़का गलती केली बड़का गलती केली हैं यौ दोस्त हमरा मालूम रहती तऽ मासा के लऽ के नहीं अयती कहलकै या हमर सारू रहला तऽ रोज रोज मछली खियाबैत रहला एहने बात कहलकै तऽ हमरा मुँह से बोला गेल बोला गेलै तऽ बढ़िआँ केली रे हमर घरवाली के कते दिन से मोन लागल छलै आ एतऽ मछली आनने रहियै आ से ई कंजूस मौसा आबि कऽ पूरा मछली लऽ कऽ चलि गेलै हम अहियो के व्यवस्था रहलियै कऽ लेने आ ललको के जो तू मछली लऽ के आगो जो पकड़ पर से आब तोरे लाबऽ पड़तौ जाइ 2 किलो मछली लऽ कऽ अबिहे ठीक है बाप रे बाप एहनो होइके चाही यौ आँय बुझियौ मौसाके चालि छिच्छा एहन होइके चाही हम आनलियै मछली बहुत से बहुत चलू भाय नहि कुछो तऽ जे है से एतऽ बनैतियै तऽ खा लेतै आ ई पूरा मछलिए लऽ कऽ चलि गेलै एना नहि होइके चाही जेहन हमर मौसा केलकै हन तेहन अहाँ सब नहि करब यौ कर कुटुम्ब लऽ अबै छियै तऽ जे है से जे बनै हइ से ओ खाना जे है से ओतहि खायल करू आ कोनो चीज जे है से नहि लादिके लेने जायब।